जय मिथिला। टिंकू झा बाबा धाम के 27 जनवरी के 27 28 में मिथिला से बाबा धाम यात्रा कामर यात्रा बैल के रूप में ई पालो भेलै मिथिला में। और देखियौ ई जे छै बाबा बैद्यनाथ के ससुराल छनि मिथिला। आओर माघी बम जहन मिथिलासँ जाइ छै सलामी चढ़बै छनि जल श्री पञ्चमीके दिन मौनी अमावस्याके सुल्तानगंजसँ जल बोसथिन आ श्री पञ्चमीके दिन एकर संकल्प पूरा हेतै। तकर बाद बाबा बैद्यनाथके विवाहके लेल आमंत्रित होइ छनि कि अहाँ मिथिलामे अबियौ आओर शिवराति मनायल जाइ छै बाबाके नहि यौ। आओर देखियौ कर्मठ आदमी जे गाँव गाँवसँ कोनो बम कामर ले लेबै तऽ बेलौजा गाँवमे जुगेश्वर ठाकुर श्री जुगेश्वर ठाकुर जमेदार बम फ्री सेवा कोनो बमके। बाँकी हिनकासँ बात करबै छी की महादेव महादेव हरा हरा की सब भऽ रहल छै बाबा? वएह कामर के सेवा। हाँ। कामर बनि रहल छै और हमरा लोकनि के जे निज समय छै चाहे अंकुले की कहै छै हुनकर आराधना करै छी जी। और की अहाँके विशेष सेवा? बीच में खोटरी ठोका देलियै। आयो छेद कनि महादेव। भऽ गेलै। हँ, तैयार कहाँ भेलै एखन कामर अहाँके? तैयार हेतै, आब जाइ छियै ने, आब ओकरा बान्हबै, छेकबै, रंगबै, तैयार काल्हि तक तैयार हेतै। एखन तऽ जाय बेर तक तैयार हेतै कामर, एखन कहाँ तैयार भेलैया। जहन जाय लगै छै, जहन उठेबै ने कन्हा पर आ विदा हेबै, तखन तक एहिमे जे छै से काज होइत रहतै, तखन तक काज हेतै। नहि आ देखियौ बौआ सब सेहो देखै छथिन, एक दिन इहो सब बम बनथिन। नहि बौआ बनबिही ने? हाँ जेबही ने बाबा धाम? और अहाँ की घोषणा छै अहाँके महादेव? कहल जाउ की छै पूरा कोनो गाँवके? हँ, कोनो गाँवके ओतऽ तऽ फ्री सेवा छै कामर। हमरा एहिठाम 4 आना पाइ नहि लगै छै कामर के, जते कमरिया जेता हुनका जी फ्री सेवा। हँ। तबियतो खराब अछि अहाँके? तबियत खराब छै तऽ की कहै छै हुनकर कृपा छनि। हँ। ओ वएह करबै छथिन, हम थोड़े करै छियै। सभटा उएह करै छथिन। हँ। नहि हँ। तहन और ई 43 साल के ही दरमियान में आइ तक केओ कहैत जे हमरासँ 4 आना पाइ लेलनि हेँ। 43 साल, ई 44म साल अइ हमर, 44 कान्ही। कहियो नहि कियो महादेव ठीक बात? एकदम ठीक बात। की ओहूमे गलत बात? एहियो सबमे गलत बात होइ छै? हाँ, एहियो सबमे गलत बात होइ छै? सही बात छै। एकदम सही। एको रुपया चार्ज नहि? 1 रुपैआ चार्ज। सुनैत हेबै एखन जिनका एखन मोनू ठाकुर, मोनू ठाकुर एखन एक आदमी जे छै से गहूँम पटाबऽ लेल 1 घंटासँ जे छै से अथी करै छथिन, लेकिन ओ कहलखिन हेँ जे एखन हमरा बाबा धामके कामोरके एतेक काज अइ जे गहूँम पटेनाइ एखन नहि करब, एखन जे छै से हमर कामोरके काज अइ, जहन ओ भऽ जायत ताहिके बाद हम सोचबै। ओ सब एखन ए लालबम, तोहर कामर भेलै तैयार? होइ छै। पाइयो लगला है? नहि। आँय, फ्री सेवा? फ्री सेवा। फ्री सेवा छै। देखियौ जिनका कामर बनेबाक हुए, जे पैदल जायवला गाँवसँ छथि से आइ काल्हिसँ चालू हो गेल छथि, आ जे सुल्तानगंजसँ पैदल जेता 27 28 तारीख जनवरीमे ओ विदा हेता एतऽसँ। एक बेर सब गोटे जोर दियौ, हर हर महादेव। हर महादेव।